एगो बात कहू, अहाँके जोड़ी आ हमर जोड़ी राम सीता के जोड़ी, बुझली? उ तऽ है, लोक देख के तऽ एते जरैत रहे, एते जरैत रहे कि बाते छोड़ि दियौ। लोक जरतै तऽ कथी है? आइ अपना दुनू एक तऽ लोक कथी? हाँ, लोक कथी चलि जेतै करतै? फेर। हँ। लेकिन एक्टिंग तऽ बड़ी मस्त होइया करल, फेक लव कर छियै ने? देखिए माय गे, ओहने कहलियै जान, अहाँ बात बुझू ने, बजा जाही मुँह है ने, ताहि दुआरे। सही में अहाँके जान छियै? डाउट मारिया अहाँके? डाउट कनका कनका। दोसर लड़की से तऽ चक्कर नहि चले है ने? हम कैला दोसर तक की लड़की पर तऽ हम तकबो नहि करबै। आँय, खाली अहीँके सूरत हमरा दोसरो लड़कीके देखैत रहै छियै तऽ बुझाइत रहै तेना ठसकीके चेहरा हमरा आँखिमे घुसि गेल। ओ बाबा, एते माया करै आ छियै? एगो बात कहू? हमर दिन पर दिन पेट उगले जाइए, हमरा बुझा पेटमे बौआ भऽ गेल। ई अहाँके तऽ खाय पर तऽ कंट्रोल हेबे ने होय है, बौआ भऽ गेलै कहाँ दुना। से तऽ ओते ओते खाइ छी, खाइके चाही एतबे तऽ खिया जाइए एते। चलू जाम आ जाइ पहिले छी। कहि दै छियै, अपन वजन के घटाओ, से पहिले कहि दै छियै। वजन के घटा लेबै की? आ एतेक मोटा जायब तऽ एक दिन छोड़ि के हम चलि जायब। एगो बात कहू जान, हमरा ज्वाइन अथी जिम में ज्वाइन करवा दू। ज्वाइंट कहै ओकरा। हाँ, तऽ ज्वाइंट करवा दू, हमरा कहूँ नहि होइए, ज्वाइंट करवा दू। हाँ, करबा दे, चलू। आ ये ना, ये ना एक्सरसाइज करबै ना, ये ना, ये ना, ये माय के तुरंत सट दबर हमर शरीर घटि जेतै। तऽ हाँ, तऽ चलू ने, लगा देब हम। चलू। आइए बात करै छी। जान हमसे हंसे बोले बतिया बे के परी, दिल डमरू संगे तोहा के लगाबे के परी। यो डमरू राजा, हम अहे से प्यार करै छी। करै छियै ने? हाँ, करै छी। हमरा छोड़ि कऽ जे अहाँ जइ जेबै ने तऽ हम पोखरिमे डुबा कऽ डूबि जायब, जे कहि दै छी। एहन बात केला बजलियै तऽ? कहलियै अखन सब देखै छियै टोलमे जमाइ जमाइ एगो छौड़ा जरे कते दिनासँ लव चलै आ छोड़ि दे देलकै ओहि छौड़ाके तऽ पाइजन खा कऽ मरि गेल। तऽ अहाँके हमरा पर विश्वास नहि हबे? देखी तऽ विश्वास है। पूरा तऽ 2 साल से हमरा से माया करै छियै। 2 साल भेलैया, 1.5 साल भेलैया, अहाँके दिमाग नहि है या? एक अरे बढ़ा के कहलियै। हाँ, तऽ चल। चलू ने, देखै छी बेटखाउ की बेटी सबके पूरा खेरी हमर तोड़ि के लऽ गेलै से कटनी सब नीक नहि हेतै भाई कटनी सबके। आ एक तऽ कहने माय के चल हमरा जरे खेरी तोरा, तऽ धूप है बहुते, कते लेट कऽ देलकै। अचके में हम तऽ देखबे नहि करै छी बकरी वाली सबके, नहि तऽ चीर देतियै। अरे आका बारिया खेरी आर तऽ पाकि गेलै डरे पूरा। ओकरा दू तीन दिन हेबै। रहिले हम। हेलो जान, घर के भीतरिया कथी करै छै खेरी खेत में? कहलहुँ आँखिमे बटम लागल है, देखाई नहि दै है। इतने तोड़ लिए तभी से है ओ नहीं तोड़ के धेने छी। कहलिए जान। है जान केकरा कहलियै? तमीज ना करती बजे के। या है कि कमीजिया ने? तमीज कहली, कमीज ए ना। तमीज सुनू ने, हम अहाँके कहै छी जे डमरू के प्यार में अहाँ कैला पागल भेल छी? केना ने पागल हो, हम ओकरा से प्यार कर छी दिलो जान से, बुझलिए? हम कहै छी आई प्यार होइ छै मर्दावा से कि प्यार होती मौगिया में मौगी? अहाँके न मालूम हो डमरू मौगिया हबा है, चूड़ी पेन्ही छै। मोगिया बा है, चूड़ी पे कुछो पर हमर मैटर छै ना आय। हम अहाँके कहै छी निमन बात, बुझली? अहाँ एते सुंदर छी, ओकरा प्यार के चक्कर में न पड़ू, अहाँ हमरा जोरे चलू। ये ये हमरा जरा चलू, हमरा लाइफ में ना इंटरफेयर करे ला कोशिश नहीं करू, न तो मुंह पकड़ के हम चीर देब। ए अहाँके घुमावे ले जाब बहुत अच्छा अच्छा जगह। हमरो डमरू बहुत केयर करे, बुझलिए? डमरू कहाँ ले जात घुमावे? पोखरी पर खरी में? हम अहाँके ले चलब राज दरबार होटल में, किंगडम पैलेस सब में। हम खेरिया खेत में आ के अथी पोखरिया पर बड़ खुश छी, बुझलिए? आ ज्यादा एडवांस बाजा नहीं आओ, जाओ तऽ से। पूरा पागल न तो हो गेल छी अहाँ ओकरा प्यार में? कोन जादू मारि देलक ये? कोनो जादू मारि देने छै अहाँके मतलब कथी है? से तऽ डमरू जादूगर बुझाइए, एना एना रहै छी चले। ताहि लए अहाँके कहै छी सुनू, छोड़ि दू डमरू के चक्कर, चलू हमरा जोरे। गेलियै तऽ से कि नहि गेलियै अहाँ? आँय, पिताइ छी कैला? मार चमड़ी वाला चमर कट्टा की हम लकबे धरा देबा। है तेरे गाड़ी दै छै। घर में जेना माय बहिन हेबे ने तेना छेड़ आबि जाइ है। तऽ कलाब ओते गाड़ी दै छी, कहि तऽ देली तऽ भरि दिन गाड़िए देब हमरा। कलाब छै अहाँ छेड़ तऽ। ए, सुनू ने, हम अहाँके नीके बात कहलियै कि सोचब कनि बुद्धि लगा के, मौगियाहवा से निमन मर्दाबा। हाँ जाओ। हाँ, ओकरा से सोचब मौगियाहवा तऽ अहाँ सोचब लगै छी। आ ओ ओ करै छी तऽ खसुआ अहाँके बड़ भड़काबै आबे। एकरा मालूम नहीं कि हम डमरू से कते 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 प्रेम करै छियै, आ एकरा भड़काना से कहाँ हम ओकरा छोड़ि देबै तऽ मारे हड्डी बिरयानी के तऽ छड़काइए देबै हम चूल्हिएमे मुर्गी तऽ। ई बेटखौकी के धिया पुता सब लताम तोड़े के चक्कर में हमें बन्हन पूरा टोट के भड़का देलक। दिमाग नाम के चीज नहीं है। धिया पुता जलमै नहीं हमरे लागी, हमरे दशा देबऽ के लागी। देखो छी बन्हन तन्हन सब तोड़ि देने है गे माय गे। केहन है केहन है गे ई करहनिया सब ये करती जान के दैया कथी भेल? कथी हैत हमरा तऽ कैला एना बैंक जी का मुँह फुलैने छी? कथी हैत, हमने आइ भोर में हाँ खेरी तोड़े गेल छलियै, बुझलियै? हाँ खेरी तोड़े छलियै ने तऽ खेरी तोड़ते तोड़ते खेरी वाली हमर खेरी तोड़ि देतै तऽ हम गारि नहि पड़बै? तऽ गारि नहि पड़तै, ओकरा बेटा के नहि खा लेबै? सौतीन के जाके मरोड़ के लाने देली अहाँ। तऽ हम गारि पड़ै छलियै ने तऽ ओतऽ बम बम भेलै, बम बम भेलै ने तऽ हमरा कथी कहै है हाँ। से कैला गारि पड़ै छै खेतवाली सबके? तऽ हम कहलियै कि उ बात तऽ भऽ गेल। आ तब कथी कहै है? कथी? टमरू है ने हाँ। से मुगिया हवा के साथ छोड़ दियो, ई चूड़ी पर है, ई पर है, ऊ पर है। ए my गे गे, एक नंबर के मोगी हवा उ सब तोरी वाली के बेटा दिया कहै छियै। हाँ, कत के अहाँ हमरा से माया करू ने, अहाँके हम होटल में लऽ जायब, ओतऽ लऽ जायब, ओतऽ लऽ जायब। अहाँ दिया बहुते बुराई करै छलै। अहाँके उ कहलक ई बात? हाँ। अहाँ टेंशन नहि लू जान, हम ओकरा देख लेबै, ओकरा हम देख लेबै, अहाँ देखबै ने। आयो डमरू। कथी? एगो बात कहू? कहू ने। हमरा ने एना एना ने लगै कि कतौ ने कि बम बम हमरा सहिए बात कहलकै। अहाँ ओना मौगी जकाँ ओढ़नी धरै छी, मौगी जकाँ चलै छी, मौगी जकाँ बोलै छी, एना ओना कऽ के तऽ हमरा ओकरा हमरा विचार से ने बम बम हमरा सहिए बात कहलकै। आ ई ने ई ओढ़नी से माय गे गे, के कहिया के लोक सब देख लेते, हमरा इज्जत नहीं है। हैं? हम पहले कह दै छियै डमरू, कहलकै। ई दुपट्टा तुपट्टा लायब ने तऽ हमरा बस के बात नहीं, अहाँ से प्रेम करके आइ से ना ब्रेकअप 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 ब्रेकअप। अहाँ अपन रास्ता आ हम अपन रास्ता, ठीक है? जान जाओ। कैला एना बजै छियै ये जान? ये माय गे गे, कैला ई भाई गेल आ कहिया ई सब ब्रेकअप ब्रेकअप ई सब करनामा सब तोरी वाली बेटा के। ओय ओकरा हम देखबै छियै, ओकरा हमरा ये कतऽ गेल सब तोरी वाली गे? सब तोरी वाली घर में मरि गेल। यो माय के मर जना लग हमर बहिन बजबै है। ये अहाँ के लाज बीज लगैया कि नहि लगैया? कहाँ आबे अहाँ के बेटा बम बम? कथी ल कथी कह देलकै हमर बेटा? आब अहाँ के बेटा कचरा मोगिया हवा है, हमरा कथी में कमी है? अहाँ बेटा जी के हमरा कपड़ा नहीं है कि धन नहीं है कि बीत नहीं है कि पैसा नहीं है, कथी नहीं है हमरा ये? अच्छा अच्छा अच्छा, अहाँ के गर्लफ्रेंड के कहलक? हाँ, हमरा गर्लफ्रेंड के भड़का देलक अहाँ के बेटा। ये बुआ ये न सुनू, अरे हमरा नहीं बुझाय हमर बेटा कुछ खराब कहलकै। कथी खराब? सौ आना ठीक कहलकै, बुझलियै? कहि दै छी बेटा के पच लै छी अहाँ, ये बेटा के पच लै छी। अहाँ के मुँह आई भैंसी के मुँह ये के रंग बुझाय अहाँ नमहरी करै छी। ए हमरा कहै- से दिल लगी के लिए कि ना चप्पल से चपला दे। यहू के चप्पल से या चपला बाप रे। धर कह के महे कला भर के लगे अहाँ के बेटा, कला भर के लगे अहाँ के बेटा। कैला ने भड़कते, कहै कैला ने छै। भड़कते, जे सही रहते कहते कि नहीं? तो हमे परे निकालो सर के चप्पल लऽ के चपली आब हम ओकरा। चप्पल लऽ के चपली आबै छै कहाँ दू? है हमरा खुशी पर पानी फेर देलक। आइये आइ निकाल अहाँ के खुशी पर पानी फिरबे करत, किया तऽ हम ओगियाबा छियै ना। कते नीक हमरा कचरा मोगी हवा राजा, हम अहाँके जिंदगी भर नहीं छोड़ब, अहाँ जरे बियाह करब आ तोहर बेटा कर फुटाओ रे बड़का देलक हमरा जीवन में पानी फेर देलक। हे बेसी नहि कानू, बुझलियै? देखियौ हमर बेटा आइ भड़का देलक ना, काल्हि दोसरो कोई भड़का सकैया। हम तै सकै छियै डमरू ई सब जे है ना सल तल जे रखै छियै मोगिया वाला चल छिछा नहि रखू। कैला गई कैला हमरा एहने नीक है, तोरा कतौ मर्दाना बनि जाता मर्दाना बनि जेबे। हे हैं? तऽ ये ना सुनू, आइ ठसकी है काल्हि 17 टा छोरी कोई छोरी थूक नहि फेकत अहाँके देह पर, बुझलियै कि नहि? गई के नहि, अखने पैसा के गद्दी देखेबै तऽ लाइन लागि जेतै छौरी। हे जा। एहने बुझै छी। जा तऽ निकलू हमर दूरा पर जा। कैला पहिने ओकरा गलती के माफी कहियू मांग। माफी मांगते तऽ? हमर बेटा? ठीक है, हम अपन बेटा के समझा बुझा देबै कि अहाँके गर्लफ्रेंड के नहि अथी करत, सिखा पढ़ा जाओ। जतै कतऽ उ छोरा जे भेटलौ तऽ टांग हम तोड़ देबै, एहने बुझै छी। हमरे नाम है डमरू, जे बुझि जा। ठीक सौ तीन कहै के सौ तीन सौ तीन नहि कहू बेस। यो छोरा के कथी मती चढ़ैत रहै छै, कहि ककरो गर्लफ्रेंड के भड़के ना फिरे। रुक आबऽ दै छोरा। की भेल, किया कानै छी अहाँ? गे हमरा खुशी में पानी फेर देलक। खुशी में पानी फेर देलक? गे सब तारी वाली के बेटा नाम बम बम। की भेल बम बम के? से कह चले ठसकी के जाके कथी कहै? बोलू डमरू मगी आवा है, बोलू ओकरा छोड़ दियौ, आ हमरा कहै छलै उठस की हे डमरू राजा हम अहाँके कहियो नहि छोड़ब अहाँ जरे बियाह करब क्रिया सब कैले छलै से हमरा छोड़ि देलक। छोड़ि देलक? हाँ। अहाँके हम कहै छी तऽ अहाँ हमरे में पिताबैत रहै छियै। ई कहै छियै ओढ़नी नहि लू तऽ अहाँ ओढ़नी लए के छमक छमक के लड़की जकाँ चलैत रहै छियै रोड में। आ फोन तऽ उहे बात बजै छै। आँय हम कहले हमरा टूटल दिल के तो सहारा होबे गे। हाँ तऽ हम जोड़ि दिअ। जोड़बे कैला तहु लोढ़ी लऽ के थुरि दे। हम अखनो कहै छियै अहाँके अपन चालि सुधारि लिअ। हम बात करबै ठसकी से। कैला सुधारबै हम? आँय भगवान हमरा ओना कहलक तऽ हम केना सुधारियै? से रहितै तऽ हमरा सूर्य में कहि दितै जे डमरू अहाँ हमरा पसन्द नहि छी, ओ दोसर के बात सुनि के भड़कलैया, बुझली? आब हम कथी करू? आब कनला से की हेतै? तो कभी कभी बम बम के कही जे कैला हमरा देह के अथी कऽ के भड़का देलियै से कही के जो। ठीक छै हम बात करबै बम बम से, अहाँ नहि कानू। केना नहि कानू? आँय तऽ कनिया जकाँ कानिते रहबै भरि दिन भरि राति, अहिना कानैत रहू ओकर याद में। ओ छोड़ि देतै तऽ हम फुटकलहा बानर भऽ जायब। फुटलाहा ढोल नहि बनबै? हम केना ढोल बनबै? तोर बाप बनतौ हारमोनिया। हारमोनिया हमर बाप में अहाँ नहि जाउ ने यौ। ओए हम ओकरा नहि छोड़बै। तू नहि जेबै तऽ हम ओकरा घरे जाके बेचतर करबै। जाउ कहू गे। आँय नीक रहतै ओकरा, ओकरा घर में जाके बिलाइ हेक देतै, आब नहि बुझै छी? तऽ जाउ ओकर दुआरि में जाके आ गाली दियौ। हम नहि छोड़बै ओकरा, नीक नहि होतै, ओकर बेटा मरि जेतै। ओकर चालि सुधरे वाला नहि है, अपन चालि तऽ सुधारबे ने करतै। हम ककरा ककरा जाउ सब दिन झगड़ा करै लए।